नमस्कार, अपन न्यूज में स्वागत अछि। शुरू करी सिन्धुली के मुंगरे में ट्रैक्टर दुर्घटना भेला से 2 गोटे के मृत्यु भेल संबंधी प्रसंग से। सिन्धुली के मुंगरे में ट्रैक्टर दुर्घटना में पड़ि कऽ 2 गोटे के मृत्यु भेल अछि। मृत्यु भेनिहार में सिन्धुली के मरीन गाउँपालिका 4 मरुआ के 13 बर्खक सुकमान तामाङ आ दोसर 14 बर्खक सागर माझी रहल अछि। तहिना दुर्घटना में मरीन गाउँपालिका 3 के 14 बर्खक अभिषेक माझी घायल भेल जिला प्रहरी कार्यालय सिन्धुली जनौलक अछि। हेटौड़ा चतरा सड़क खंड के मुंगरे में ट्रैक्टर अनियंत्रित भऽ दुर्घटना में पड़ल छल। घायल बालक के प्राथमिक स्वास्थ्य केंद्र कपिलकोट में इलाज भऽ रहल पुलिस जनौलक अछि। संसदीय समिति स्थानीय तह में कर्मचारी नियुक्ति के लेल लोकसेवा आयोग से निकालल गेल विज्ञापन तत्काल रद्द कर निर्देशन देलक अछि। संघीय संसदक राज्य व्यवस्था तथा सुशासन समितिक सोम दिन सिंहदरबार में बैसल बैसार संघीय मामिला तथा सामान्य प्रशासन मंत्री लालबाबू पंडित संग परामर्श केलाक लगले ई विज्ञापन तत्काल खारिज कर सरकार आ लोक सेवा आयोग दुनू के निर्देशन देलक अछि। विज्ञापन संविधान विपरीत रहला से समिति ओहि के तत्काल रद्द कर संघीय मामिला तथा सामान्य प्रशासन मंत्रालय आ लोक सेवा आयोग के निर्देशन देने समितिक सभापति शशि श्रेष्ठ जानकारी देलनि अछि। सम्बन्धी अन्य व्यवस्था अन्तर्गत प्रदेश कानुन बमोजिम गाउँपालिका र नगरपालिकाको कर्मचारी व्यवस्थापन हुने र स्थानीय सरकार सञ्चालन ऐन 2074 को दफा 83 मा प्रशासकीय संगठन र कर्मचारी दरबन्दी सम्बन्धी उपदफा 1 ले गाउँपालिका तथा नगरपालिकाको आफ्नो कार्यबोझ, राजस्व क्षमता, खर्चको आकार, स्थानीय आवश्यकता र विशिष्टता समेतलाई ध्यानमा राखी कर्मचारी समायोजन भएपछि मात्र संगठन तथा व्यवस्थापन सर्वेक्षणका आधारमा संगठन संरचना कायम गर्ने व्यवस्था स्पष्ट रूपमा राखिएको सन्दर्भमा मिति 2076 जेठ 15 गते लोकसेवा आयोगले स्थानीय तहको विभिन्न पदहरूको लागि प्रकाशन गरेको विज्ञापन संविधानको मर्म र भावना अनुरूप नदेखिएकोले उक्त विज्ञापन तत्काल रद्द गर्न संविधानको धारा 293 अनुसार संघीय मामला तथा सामान्य प्रशासन मन्त्रालय र लोकसेवा आयोगलाई निर्देशन दिने। बैठकमा मैले अघि नै भने यो 24 गतेकै समिति स्थानीय तह के आवश्यकता अनुसार थाय पद पूर्ति नहीं भेला धरि के लेल निश्चित मापदंड के आधार में कर्मचारी सभा करार में नियुक्ति कर सेहो संघीय मामिला तथा सामान्य प्रशासन मंत्रालय के निर्देशन देलक अछि। तहिना स्थानीय तह के कार्य बोझ के मध्यनजर करैत ओहि तह के कार्य सम्पादन के लेल आवश्यक रहल कर्मचारी सब व्यवस्था कर एखन संघ के दरबंदी में रहल कर्मचारी सबके स्थानीय तह में काज में खटाबऽ सेहो सरकार के सचेत कराओल गेल समिति सभापति श्रेष्ठ जानकारी करौली अछि। बैसार में संघीय मामिला तथा सामान्य प्रशासन मंत्री पंडित संविधान के भावना अनुसार प्रदेश लोक सेवा आयोग गठन नहीं भेला से संघीय लोक सेवा आयोग मार्फत स्थानीय तह के कर्मचारी नियुक्ति के लेल विज्ञापन खुलाबऽ लोक सेवा आयोग के आग्रह कयल गेल स्पष्टीकरण देने छलथि। स्थानीय तह पठौने मागपत्र के आधार में ई विज्ञापन खुलाओल गेल सेहो मंत्री पंडित के कहब छलनि। सामान्य प्रशासन मन्त्रालय भएकोले कर्मचारीको व्यवस्थापनको काम त्यो मन्त्रालय मार्फत हुने भएको कारणले गर्दा त्यो पत्र पठाई, पत्र पठाउँदा ठुलो संख्यामा आवश्यक भएका प्रत्येक गाउँपालिका र नगरपालिकाहरूले आफूलाई आवश्यक भएका पदहरूका संख्या र विषयवस्तु र तह अनुसार मागको रूपमा लोक सेवा आयोग मार्फत भर्ना प्रक्रिया सुरु गराइदिनको निम्ति पत्र आएको र त्यसको सङ्कलन गरी जस्ताको तस्तै लोक सेवा आयोगलाई पठाएका हौं। यसमा प्रश्न उठ्छ कि संविधानले संघीय लोक सेवा आयोग र एमर समितिक सदस्य लोकनि स्थानीय तह के अधिकार कटौती करैत संघीय ई विज्ञापन खोलाओल गेल कहैत सरकार के आलोचना केने छलनि। संयुक्त विद्यार्थी संघर्ष समिति सेहो स्थानीय तह के कर्मचारी नियुक्ति करबाक लेल लोक सेवा आयोग से खुलाओल गेल विज्ञापन तत्काल रद्द कर माग करैत काठमाडौँ में प्रदर्शन केलक अछि। संविधानक भावना विपरीत खुलाओल गेल विज्ञापन सुधार करऽ के लेल दबाव दैत समिति सोमदिन काठमाडौँ के माइती घर मंडला में सरकार विरुद्ध प्रदर्शन केलक अछि। समावेशी आ समानुपातिक सिद्धांत विपरीत लोकसेवा आयोग विज्ञापन खुलौने विरुद्ध सड़क संघर्ष करऽ पड़ल नेपाल विद्यार्थी संघक नेता कपिलेश्वर यादव जानकारी देलनि। विज्ञापनलाई सच्याउनको लागि र संविधानमा जुन यी समुदायहरूको उत्पीडन वर्गको समुदायहरूको जुन संविधानमा जुन व्यवस्था गरेको छ, जुन संविधानले हक दिएको छ, त्यही हकलाई कुण्ठित पारेर जुन लोकसेवा आयोगको विज्ञापन जारी गरेको छ त्यसैलाई सच्याउनको लागि चाहिँ र संविधानमा जुन चिज कानुन छ, कानुन सम्मत संवैधानिक अधिकार प्राप्तिको यो आरक्षण आन्दोलन हो। प्रदर्शन के क्रम में विद्यार्थी नेता सब संविधान के भावना विपरीत लोकसेवा आयोग मार्फत विज्ञापन खुलाओल गेल कहैत सरकार विरुद्ध नाराबाजी समेत केने छल। ओ सब ई विज्ञापन तत्काल रद्द नहि केला पर सरकार विरुद्ध आंदोलन कर बाध्य हेबाक चेतावनी समेत देने छल। कार्यवाहक प्रधानमंत्री ईश्वर पोखरेल लोकसेवा आयोग स्थानीय तह के कर्मचारी नियुक्ति करबाक लेल खुलौने विज्ञापन संविधान सम्मत भेल दावी केलनि अछि। कार्यवाहक प्रधानमंत्री पोखरेल प्रदेश लोक सेवा आयोग गठन नहि भेला धरि लोकसेवा आयोग स्थानीय तह के कर्मचारी नियुक्ति करबाक संविधान में व्यवस्था कयल गेल कहैत ई विधेयक फिर्ता करबाक सरकार लोकसेवा आयोग पर अनुचित हस्तक्षेप कर नहि मिलबाक सेहो स्पष्ट केलनि अछि। सोमदिन विराटनगर विमानस्थल में संचारकर्मी सब रखने जिज्ञासा के जवाब देबाक क्रम में ओ लोकसेवा आयोग संवैधानिक अंग भेल आ ई संविधान सम्मत तरीका से आगा बढ़ौने ई प्रक्रिया पर कार्यपालिका अनुचित हस्तक्षेप कर नहि मिलबाक स्पष्ट केलनि अछि। सोमदिन बैसल संघीय संसदक राज्य व्यवस्था तथा सुशासन समिति के बैसार लोकसेवा आयोग से खुलाओल गेल विज्ञापन संविधान के भावना विपरीत भेल निष्कर्ष निकालैत तत्काल रद्द कर सरकार आ लोकसेवा आयोग के निर्देशन द चुकल अछि। मुदा कार्यवाहक प्रधानमंत्री पोखरेल संवैधानिक व्यवस्था अनुसार लोकसेवा आयोग स्थानीय तह के कर्मचारी भर्ना प्रक्रिया अगाडि बढ़ौने कहैत ओहि के कार्यपालिका, न्यायपालिका, विधायक सब निकाय सब पालना करब जरूरी रहल दावी समेत केलनि अछि। अहिले अब यो फिर्ता लिने भनेर त्यो चाहिँ अब के हामी फिर्ता संहिता चाहिँ विफल गराउनलाई चाहिँ अब अधिकार मैले फेरि दोहोऱ्याउनु पर्यो। सबभन्दा पहिले के बुझ्नुपर्छ भने संविधानको व्यवस्था जुन गरिएको छ त्यो व्यवस्थालाई सबैले पालन गर्नुपर्ने जरुरी हुन्छ। त्यो कार्यपालिका, न्यायपालिका र सबै अन्य विधायिका सबैले, अरू संवैधानिक आयोगहरू सबैले। संविधानको व्यवस्था के हो भने लोकसेवा आयोग प्रदेश स्तरमा पनि बन्छन् भन्ने संविधानको व्यवस्था हो। तर प्रदेशमा लोकसेवा आयोग नबनुन्जेल, प्रदेश स्तरमा लोकसेवा आयोग नबनुन्जेल तत्काल स्थानीय तहमा, खास गरी स्थानीय तह र प्रदेश तहमा कार्य सम्पादन गर्नको लागि कर्मचारीको आवश्यकता हुन्छ। अब दुईवटा विकल्प हुन्छ। त्यस्तो अवस्थामा टेम्पोररी रूपमा सबै स्थानीय तहमा नियुक्ति गर। नेपाल कम्युनिस्ट पार्टी नेकपा के सचिवालय के सदस्य सेहो रहल पोखरेल पार्टी अध्यक्ष केपी शर्मा ओली आ पुष्पकमल दाहाल बीच प्रधानमंत्री में बेराबेरी करबाक सहमति भेल विषय पार्टी भीतर परामर्श नहि भेल सेहो धारणा रखलनि अछि। नेपाली कांग्रेस गुठी संबंधी विधेयक के विरोध में राजधानी के माइतीघर मंडला में भेल प्रहरी धरपकड़ के विरोध करैत संसद बैसार अवरुद्ध केलक अछि। प्रतिनिधि सभा के सोमदिन के बैसार में नेपाली कांग्रेस माइतीघर मंडला में भेल प्रहरी दमन के भत्सना करैत ओहि के विषय में गृहमंत्री के जवाब मांग केलनि अछि। भूमि सुधार मंत्री के जवाब के बादो कांग्रेस सांसद सब रविदिन माइतीघर मंडला में प्रदर्शनकारी ऊपर भेल धरपकड़ के विषय में गृहमंत्री के जवाब मांग करैत अवरोध केला के बाद सभामुख 15 मिनट के लेल बैसार स्थगित केने घोषणा केने छल। बैसार में कांग्रेस के प्रमुख सचेतक बालकृष्ण खार सरकार शांतिपूर्ण रूप में जम्मा भेल आम नागरिक ऊपर बर्बरतापूर्ण आक्रमण केने कहैत ओहि काज के भत्सना केलनि अछि। संविधान, धर्म, संस्कृति आ परंपरा के संरक्षण करबाक प्रतिबद्धता जाहिर केने स्मरण करबैत ओ गुठी संबंधी विधेयक धर्म, संस्कृति, परंपरा आ संपदा पर प्रहार केने दावी केलनि अछि। र हालै सरकारले अगाडि बढाएको गुठी सम्बन्धी विधेयकले हाम्रो परम्परा, धर्म, संस्कृति र सम्पदामाथि गम्भीर प्रहार गरेको छ र गुठी आदिकालदेखि नेपालमा स्थापित भएर सञ्चालित भएर अगाडि बढिरहेका हजारौँ गुठीहरू छन्। यो गुठीहरूले कतिपय मठ मन्दिरहरूलाई व्यवस्थित रूपमा सञ्चालन गरेको अवस्था रहेको छ र रीतिथितिलाई पनि अगाडि बढाएको छ र हाम्रो परम्परालाई पनि यसले जोगाएको छ। तर यसै सन्दर्भमा गुठीका गुठियारहरूले हिजो मात्रै काठमाडौँको माइती घरमा आम नेपाली नागरिकहरूको ध्यान आकर्षण गर्नका लागि, सरकारको पनि ध्यान आकर्षण गर्नका लागि, राज्यको पनि ध्यान आकर्षण गर्नका लागि शान्तिपूर्ण रूपमा भेला भएर उहाँहरूले शान्तिपूर्ण जुलुस निकाल्नुभयो। हाम्रो संविधानले सङ्घ संस्था खोल्ने, सञ्चालन गर्ने, शान्तिपूर्ण रूपमा भेला हुने, शान्तिपूर्ण रूपमा जुलुस निकाल्ने, समर्थन गर्ने, विरोध गर्ने, विचार र अभिव्यक्तिको स्वतन्त्रतालाई पनि अक्षुण्ण रूपमा जोगाएको छ। तर सरकारले, राज्यले शान्तिपूर्ण रूपमा भेला भएका आम नागरिकमाथि बर्बरतापूर्वक आक्रमण गरेको छ। यो आक्रमणको हामी घोर विरोध गर्दछौँ। प्रमुख सचेतक खार सरकार संविधान के भावना विपरीत विधेयक सब अनबाक काज कर रहल दावी केलनि अछि। लगले सभामुख सत्ता पक्ष के सांसद पंफा भूषाल के बाजऽ लेल समय देला के बाद कांग्रेस सांसद सब नियमापत्ति केने छल। सांसद भूषाल से गुठी संबंधी विधेयक आ गुठियार के प्रदेश प्रदर्शन में भेल धरपकड़ के विरोध केने छलथि। लगले बाजल कांग्रेस के प्रमुख सचेतक बालकृष्ण खार प्रमुख प्रतिपक्षी विरोध कर रहल समय सत्ता पक्ष के सांसद सबके बजा देनाइ पर विरोध जनौने छलनि। बज्राचार्य, महेश्वर रञ्जित लगायत गुठियारहरू गम्भीर रूपमा घाइते हुनुभएको छ। त्यस्तै हरिसिद्धिमा बस्ने निवासी, हरिसिद्धि निवासी कृष्ण गोपाल भाय, भक्तपुरका अनिस वैद्य, क्षेत्र पार्टीका महेशमान श्रेष्ठ, क्षेत्र पार्टीका विकास महर्जन लगायतलाई सरकारले हिजो गिरफ्तार गर्यो। एकातिर धर्म संस्कृतिको रक्षा र परम्पराको कुरा छ, अर्कोतिर धर्मनिरपेक्षताको कुरा छ। स्वयं सरकार आफैले नै राज्य कोषबाट चाहिँ नि ठुलो धनराशि खर्च गरेर होली वाइन छर्किँदै हिँड्छ सम्माननीय सभामुखज्यू, र करोडौँ रुपियाँको धनराशि पुरस्कार र चन्दामा सरकारले धार्मिक प्रयोजनमा खर्च गरिने पुरस्कार राशि सहजतापूर्वक सरकारले ग्रहण गर्दछ। जनताले यसमा आपत्ति गर्ने गर्दा गर्दै पनि त्यसमा सरकारले ध्यान दिँदैन। र यसै बापत धर्म प्रचारक विश्वविद्यालयले पिएचडीको चाहिँ टोपी लगाइदिन्छ। धर्म प्रचारकको टोपी लगाएर नेपालको पुरातन सनातन धर्म संस्कृतिमाथि सरकारले प्रहार गर्दछ। यो घोर आपत्तिजनक छ। त्यस कारणले सरकारले यस्ता सभामुख कृष्ण बहादुर महरा मंगलदिन के प्रतिनिधि सभा के बैसार प्रारंभ भेल जानकारी करला लगले कांग्रेस के सांसद सब ठार भऽ कऽ विरोध जनौला के बाद सभामुख प्रमुख सचेतक खार के बाजऽ के लेल समय प्रदान केने छलथि। भूमि सुधार मंत्री पद्मा अर्याल गुठी संबंधी कानून एकीकरण आ संशोधन करबाक लेल बनल विधेयक धर्म संस्कृति आ परंपरा अनुकूले आयल दावी केलिए अछि। सोमदिन के प्रतिनिधि सभा बैसार में नेपाली कांग्रेस धर्म संस्कृति आ परंपरा के प्रतिकूल करैत आनल गेल विधेयक के विरोध में भेल शांतिपूर्ण प्रदर्शन में पुलिस दमन कयने कहित सरकार के जवाब मांग केला के बाद विभागीय मंत्री के दृष्टि से ओ विधेयक के विषय में स्पष्ट केने छली। संविधान के धारा 290 अनुसार विधेयक आयल कहैत ओ संविधान के एकीकृत रूप में बुझ आग्रह केलनि। अर्को सडक विस्तारसित जोडिएको समूहले त्यो सडक विस्तारसित भएका र आदिवासीहरू अलि असुरक्षित भए भन्ने प्रसङ्ग उठाइरहेको बेलामा उहाँहरू उत्तेजित हुँदै निषेधित क्षेत्र तोड्ने क्रममा अगाडि बढ्दा पानीका फोराले सुरक्षाकर्मीले त्यो मासलाई नियन्त्रण गर्न खोजेको कुरा साँचो कुरा हो र त्यही बेला केही गिरफ्तार पर्नुभएको कुरा पनि साँचो कुरा हो। यो विषयमा सरकारले बडो सचेतनतापूर्वक संवेदनशील ढङ्गले यो घटनालाई हेरेको छ। मैले माननीय सदस्यहरूको बीचमा यो कुरा राख्न चाहन्छु। मंत्री अर्याल रविदिन के प्रदर्शन के क्रम में निषेधित क्षेत्र तोड़बाक प्रयास केला के बाद पुलिस पाइन के छिटका प्रयोग केने स्पष्ट केलनि। मंत्री के जवाब में प्रश्न करैत नेपाली कांग्रेस के सचेतक पुष्पा भूषाल संसदीय मोल आ मान्यता नियमावली अनुसार संसद संचालन कर सरकार के ध्यान आकर्षण करौने छलनि। गंभीर विषय में प्रतिपक्षी दल के ध्यान आकर्षण करैत विरोध कर रहल अवस्था में सभामुख के निर्देशन से सत्ता पक्ष के सांसद सब बाजऽ देबाक काज भेल कहैत कार्यप्रति आपत्ति जनौलनि। मंत्री धरपकड़ केने स्वीकार केने कहैत एहि विषय में गृहमंत्री जवाब नहि देबऽ धरि कांग्रेस सदन संचालन कर नहि देबाक बतौने छली। आसन ग्रहण के लेल सभामुख बेर बेर आग्रह केलो पर कांग्रेस सांसद सब विरोध जना रहला के बाद सभामुख बैसार 15 मिनट के लेल स्थगित केने छल। नेपाली कांग्रेसक अवरोध के कारण 15 मिनट के लेल स्थगित प्रतिनिधि सभाक बैसार सूचना जारी करैत स्थगित कयल गेल अछि। नेपाली कांग्रेस गुठी संबंधी विधेयक के विरोध में रविदिन माइतीघर मंडला में भेल शांतिपूर्ण प्रदर्शन में पुलिस हस्तक्षेप के निंदा करैत ओहि घटनाक विषय में गृहमंत्री के जवाब मांग कर रहल अछि। गृहमंत्री के जवाब नहि देबऽ धरि संसद के कार्यवाही अगाडि बराबर नहि सकबाक कहैत कांग्रेस सांसद उठि कऽ विरोध केलाक बाद सभामुख 15 मिनट के लेल बैसार स्थगित केने छल। तकर बाद सचिवालय 28 गते 11 बजे दोसर बैसार बैसबाक कहैत सूचना जारी करैत बैसार स्थगित भेल जनौलक अछि। सूचना में विशेष कारण से बैसार बैस नहि सकल जनाओल गेल अछि। नेपाल कम्युनिस्ट पार्टी नेकपाक नेता सब सेहो गुठी विधेयक के विरोध में शांतिपूर्ण प्रदर्शन में उतरल प्रदर्शनकारी पर पुलिस धरपकड़ केला पर विरोध जनौलक अछि। नेपाल कम्युनिस्ट पार्टी नेकपाक नेता अग्नि प्रसाद सापकोटा रवि दिन गुठी विधेयक खारिज कर मांग करैत काठमांडूक माइती घर मंडला में प्रदर्शन कर रहल पर पुलिस पानि के छिटका सहित धरपकड़ कयल गेल पर विरोध जनौलनि अछि। सोमदिन संघीय संसद भवन परिसर में संचारकर्मी सब रखने जिज्ञासा के जवाब दैत ओ राजनीतिक सहमति जुटा के मात्रै ई विधेयक आगा बढ़ाबऽ सेहो सरकार के सुझाव देलनि। अब प्रहरीहरू संयम हुनुपर्छ, जनतालाई सम्झाइ बुझाइ गर्नुपर्छ, सकेसम्म बल प्रयोग गर्नु हुँदैन, किनभने हामी गणतन्त्रमा छौँ नि त। यो चाहिँ सबै जनताले लडेर ल्याएको गणतन्त्र हो अनि उनीहरूको हृदयमा ठेस लागेको छ, जनताको हृदयमा ठेस लाग्दै जाँदाखेरि त भोलि अब निकै ठुलो समस्या नै आइपर्न सक्छ, त्यो बेठिक हो। राष्ट्रिय जनता पार्टी नेपालक नेता लक्ष्मण लाल कर्ण पुलिस प्रदर्शनकारी सब ऊपर हस्तक्षेप करबाक काज केला पर विरोध जनौने छलनि। ओ संविधान विपरीत सरकारी विधेयक संसद में पेश केने कहैत मान्य नहि हेबाक चेतावनी देलनि। स्थानमाथि बनाएर उसलाई सम्पूर्णलाई कब्जा गर्न खोजेको छ केन्द्रले। नीतिको प्रश्न जुन आज मन्त्रीजीले भन्नुभयो, नीतिको मतलब व्यवस्थापन होइन, त्यसकारणले गलत ऐन लागेको छ र गुठी हाम्रो धर्म परम्परा अनुसार चलिराखेको हो। काठमाडौँमा यसको धेरै महत्त्व छ, देशभरि नै महत्त्व छ र त्यस्तो कुरामा विरोध गर्दाखेरि जुन लट्ठी प्रहार भयो, यो प्रहार लोकतान्त्रिक शासनमाथिको प्रहार हो र यो बिल्कुल गलत गरेको छ र काङ्ग्रेसले यो राम्रो विषय उठाएको छ, हाम्रो पनि समर्थन छ यसमा। यस्ता काम जुन कि मौलिक अधिकार हामीले संविधानमा लेखेका छौँ, हाम्रो बोल्ने स्वतन्त्रता छ, शान्तिपूर्ण भेला हुने स्वतन्त्रता छ, प्रदर्शन गर्ने छ र त्यसमा कुनै पनि नाममा अवरोध गर्ने, लट्ठी हान्ने काम जुन सरकारले गरेको छ त्यो निन्दनीय हो। समाजवादी पार्टी नेपालक संघीय परिषदक अध्यक्ष डाक्टर बाबुराम भट्टराई सरकार शान्तिपूर्ण आन्दोलन में उतरल प्रदर्शनकारी पर हस्तक्षेप केला पर विरोध जनौलनि। ओ गुठी विधेयक संविधान के भावना विपरीत आयल कहैत असंतुष्टि सेहो व्यक्त केलनि अछि। गुठी सम्बन्धी विधेयकको कुरा छ कि प्रणाली जो अन्त अरू देशमा चाहिँ ट्रस्ट भन्ने गरिन्छ, हाम्रो आफ्नै सभ्यता र संस्कृतिसँग जोडिएको चाहिँ हजारौँ वर्षदेखिको चाहिँ एउटा संस्था हो यो र त्यो चाहिँ खास गरी यहाँको नेवारी संस्कृतिसँग जोडिएर पनि आयो र त्यसै एउटा पछि नेपाल राज्य बनिसकेपछि त्यो नेवारी संस्कृतिकै अनुसरण गरेर नेपालकै एउटा सांस्कृतिक र आफ्नो एउटा सामाजिक संस्था, आर्थिक संस्थाको रूपमा विकसित भएर आयो। त्यसले यसलाई पर्याप्त सोचविचार नगरिकन यस्तो प्रकृतिको विधेयक ल्याउनु एकदम ठिक छ र यसको जुन विरोध भइरहेको छ त्यसमा हाम्रो साथ र सहयोग रहन्छ। र अध्यक्ष भट्टराई सरकार एक के बाद दोसर तरीका से संविधान विपरीत के गतिविधि कर रहल आरोप समेत लगौलनि अछि। नेपाली कांग्रेस शांतिपूर्ण प्रदर्शन में पुलिस दमन भेल कहैत सरकार के जवाब मांग केला के बाद राष्ट्रीय सभा के सोमदिन के बैसार समेत अवरुद्ध भेल अछि। राष्ट्रीय सभा के सोमदिन के बैसार में कांग्रेस के राष्ट्रीय सभा सदस्य बद्री पांडे गुठियार आ सरोकार वाला केने शांतिपूर्ण प्रदर्शन में धरपकड़ क घायल बनौने आ नियंत्रण में लेला के बाद ओहन काज केने कहैत पुलिस दमन के भर्त्सना केलनि अछि। शांतिपूर्ण रूप में विरोध प्रदर्शन कर मिलबाक संविधान प्रदत्त अधिकार विरुद्ध सरकार दमन के शैली में आगा बढ़ल कहतो ओहि विषय में सरकार के जवाब मांग केलनि अछि। घटनाक विषय में गृहमंत्री के जवाब मांग करैत कांग्रेस अवरोध केला के बाद राष्ट्रीय सभाक सोमदिन के पहिल बैसार अवरुद्ध भेल छल। सोमदिन बैसल दोसर बैसार में राष्ट्रीय सभाक अध्यक्ष गणेश प्रसाद तिमिल्सिना बैसार में घटनाक विषय में गृहमंत्री के जवाब देबऽ आग्रह करबाक आश्वासन देलाक बाद बैसार कार्यसूची में प्रवेश केलक अछि। गुठी विधेयक खारिज कर सरकार संग मांग करैत सोमदिन सेहो काठमांडू के असन में प्रदर्शन कयल गेल अछि। स्थानीय नेवार समुदाय अपना सभक घर जमीन हड़प क ई विधेयक सरकार आन चाहने कहैत सोमदिन असन इन्द्रचोक क्षेत्र में प्रदर्शन केलक अछि। कार्यक्रम में स्थानीय शैलेश बज्राचार्य विधेयक अपना सबके प्रहार केने कहैत खारिज कर सरकार संग मांग कयने अछि। यो प्रहार गर्नेको विरुद्ध हामीले आवाज उठाउँदै गर्दाखेरि यो किन भइरहेछ भन्ने कुरालाई नबुझ्ने हो भने हामीले प्रतिकार गरेको सार्थक हुँदैन, सही हुँदैन, सही बाटोमा जाँदैन। योभन्दा अगाडि गुठीमा अहिले जुन प्रहार गर्नुभन्दा अगाडि हाम्रो भूमिमा गर्यो। हाम्रो भूमि कस्तो भन्दा हाम्रो उत्पादकको सबै सकाय प्राधिकरण नामको जुन अहिले विकास प्राधिकरण नामको एउटा संस्था खडा गरेर, त्योभन्दा अगाडि नगर विकास योजना भन्ने खडा गरेर यो उत्पादनशील भूमि, यो सोनीको, यो काठमाडौँ उपत्यका, यो भित्रको प्राय सम्पूर्ण जमिन नेवारको थियो। त्यो जमिनलाई कसरी नेवारबाट अलग गर्ने भन्ने खालको योजना बुन्ने क्रममा प्राधिकरण जन्म भयो। त्यहाँ व्यक्ति कसले आयो विशेष भने, तर यो योजना बन्यो। कहाँबाट यो योजना बन्यो? नेवारकै विरुद्ध किन? अब यो गुठीमा पनि जुन हाम्रो यो गुठीप्रतिको जुन हाम्रो समुदाय छ, आत्मीयता छ, तारतम्यता छ, हाम्रो संस्कृति, सभ्यता, परम्परा, भाषा सबै। स्थानीय मधुराज भण्डारी काठमाडौँ उपत्यका में रहल नेवार समुदाय के घर जमीन हड़प सरकार ई विधेयक अन्य कहैत आक्रोश व्यक्त केलनि। हामीले किन विरोध गर्नुपर्छ? गुठी संस्थानको खारिजीसम्म पुग्दा हामी यो सडकमा आएर यसरी बोल्नुपर्ने अवस्था पुगेको छ। आदरणीय जनसमुदाय, मेरो चाहिँ सभ्यतावासी, मेरा साथी, मेरा सहयोद्धा, मेरा धर्म, मेरो संस्कार वहन गर्ने मेरा चाहिँ अरू चाहिँ के भन्छ सहयोगी यस्ता साथीहरूले पनि गुठी के खारिज क प्राधिकरण बनेबाक प्रावधान प्रति नेवार समुदाय के आपत्ति अछि। ओ सभी विधेयक खारिज नहि केला पर देश के परंपरा, धर्म आ संस्कृति संकट में फंसबाक चेतावनी समेत देलनि अछि। पुनः स्वागत है सपन न्यूज में बने बाकी समाचार। सोमदिन के प्रदेश सभा बैसार अबेर राति धरि चलल अछि। 3 बजे दोपहर के लेल निर्धारित बैसार करीब 5:30 बजे 2.5 घंटा देर से शुरू भेल छल। सोमदिन के बैसार में सेहो प्रदेश 2 सरकार प्रदेश सभा में प्रस्तुत केने आर्थिक वर्ष 2076-77 के नीति तथा कार्यक्रम ऊपर परामर्श कयल गेल अछि। परामर्श में सहभागी भेल सत्तारूढ़ आ प्रतिपक्षी दलक प्रदेश सभा सदस्य लोकनि समेत नीति तथा कार्यक्रम कार्यान्वयन में आशंका व्यक्त केलनि अछि। अरबोमे नहि छै एखन, ताहि दुआरे बजटके हम महत्वाकांक्षी बजट कहै छी। एकर टारगेट मीट नहि कऽ सकैए। पॉपुलर बजट आबऽके सम्भावना छै। पॉपुलरिज्मके एहिमे समावेश कयल छै, यथार्थ परक नहि छै, से हमर अनुरोध अछि। ओना बहुत रास संशोधन सब पड़ल छै आओर साथी सब, खास कऽ हम भाषा बुदा 186 में नीति कार्यक्रम में कहै छै जे हिंदी भाषाके संपर्क भाषा राखल जाय। हमर अनुरोध अछि, हम भाषाके विद्यार्थी छी, अपना भाषा। एम्हर सोमदिन के बैसार में नीति तथा कार्यक्रमों पर सांसद सब उठौने प्रश्न के मुख्यमंत्री लालबाबू राउत जवाब समेत देलनि अछि। सबै सेक्टरलाई, सबै समुदायलाई, सबै वर्गलाई, सबै पक्षलाई समेट्न प्रयास गरिएको छ। तपाई हेर्ने हो भने यो बजेटमा, यो बजेटलाई सुरुमै हेर्ने हो भने संहिता कार्यान्वयन र सुशासनको पक्षबाट सुरु गरिएको छ। हामीले यो प्रदेश 2 को सरकारले संहिता कार्यान्वयन गर्नको लागि जुन किसिमका नीति लिने हो, जुन किसिमका स्ट्यान्ड लिने हो, जुन किसिमका ऐन नियमहरू बनाउने हो, त्यसमा प्रतिबद्ध छ। हामीलाई थाहा छ अहिलेको आवश्यकता, अहिलेको च्यालेन्ज भनेको संहिता कार्यान्वयन पनि हो। हामी सुरुका अवस्थामा छौँ। नीति तथा कार्यक्रम ऊपर प्राप्त संशोधन सबके निर्णयार्थ प्रस्तुत करक के संग संगे मुख्यमंत्री राउत सोमदिन के बैसार में ई नीति तथा कार्यक्रम पारित कयल जाय के प्रस्ताव सेहो प्रस्तुत करबाक कार्यक्रम समेत रहला सँ बैसार अबेर राति धरि चलल संसद सचिवालय जनौलक अछि। मुख्यमंत्री लालबाबू राउत सोमदिन से विभेद में पड़ल मुख्यमंत्री लालबाबू राउत सब दिन से विभेद में पड़ल थारू समुदाय के अधिकार प्राप्ति के लेल संघर्ष केनाई के विकल्प नहीं रहल धारणा रखने अछि। थारू आयोग सोमदिन जनकपुर में आयोजना केने कार्यक्रम में मुख्यमंत्री राउत देश संघीय गणतंत्र में गेलो पर कार्यान्वयन पक्ष ईमानदार नहीं भेला सँ संघर्ष आवश्यक रहल बतौलनि अछि। ओ संघर्ष नहीं केला धरि कोनो समुदाय अधिकार प्राप्त कर नहीं सकल इतिहास रहल कहैत अपन भविष्य बदल साहस जुटाब थारू सबके आग्रह केलनि अछि। हामी पनि कहीँ न कहीँ छौँ। कुनै पार्टीले कुनै अमुक व्यक्तिले कहीँ जिम्मेवारी दिँदैमा सबै थारूहरूको एकदम कल्याण भयो, एकदमै सबैको भाग्य परिवर्तन हुने भयो, यो मिसन लिएर तपाईँ काम गर्नुहुन्छ भने तपाईँको अवस्था यो होइन, 50 वर्षमा पनि सुध्रनेवाला छैन। यो अवस्थाले गुणगान गाउँदै हिँड्ने हो भने तपाईँले लड्नुपर्छ आफ्नो अधिकारको लागि, पहिचानको लागि, जातीय मुक्तिको लागि। यो लड्ने तपाईमा साहस छैन भने थारू समुदायहरूको भविष्य परिवर्तन हुनेवाला छैन, ग्यारेन्टी। मुख्यमंत्री राउत आयोग गठन में सेहो विभेद भेल कहैत महिला आयोग आ दलित आयोग जतेक अधिकार थारू मधेसी मुस्लिम जेहन आयोग सबके नहीं देने दावी कयने अछि। ओ समुदाय के अधिकार के लेल लड़ला सँ रेशम चौधरी के मुद्दा भोग पड़ल दावी समेत कयने अछि। आन्दोलन चाहे थारू आन्दोलन हो, मुस्लिम आन्दोलन हो, मधेसी आन्दोलन हो, जम्मै आन्दोलनको जब प्रेसर पुग्न थालेपछि समावेशी आन्दोलनबाट, समावेशी आयोगबाट त्यसलाई चेन्ज गरेर अन्य आयोगहरू पनि बनाए। तपाईँ हामीप्रति, थारूप्रति, मुस्लिमप्रति, मधेसीप्रति जुन आयोगमा संविधानमा व्यवस्था छ त्यहाँ पनि भेदभाव छ। तपाईँ हेर्नुहोला, तपाईँ त्यो धारामा, संविधानको धारामा आयोगहरू बनाएको ठाउँमा जुन अधिकार दलित आयोगलाई दिएको छ, जुन आयोग अधिकार चाहिँ महिला आयोगलाई दिएको छ, के त्यो थारू आयोगलाई दिएको छ? मुख्यमंत्री राउत प्रदेश नंबर 2 के सरकार सब निकाय में जनसंख्या के आधार में प्रतिनिधित्व के सुनिश्चितता कर रहल सेहो बतौलनि। कार्यक्रम में आयोग के अध्यक्ष विष्णु प्रसाद चौधरी, प्रदेश नंबर 2 के थारू अगुवा जनप्रतिनिधि लगायत के उपस्थित छलनि। आंतरिक मामिला तथा कानून मंत्री ज्ञानेन्द्र कुमार यादव मानव अधिकार संरक्षण नहीं भेला धरि संघीय गणतंत्र संस्थागत बनि सकबाक बतौलनि अछि। प्रधानमंत्री तथा मंत्री परिषद के कार्यालय सोमदिन जनकपुर धाम में आयोजना केने 5 मानव अधिकार राष्ट्रीय कार्य योजना परामर्श एवं अंतर्क्रिया कार्यक्रम में मंत्री यादव एहन धारणा रखलनि अछि। ओ मानव अधिकार के प्रत्याभूति करैत विभेद रहित देश निर्माण करबाक लेल तीनू तह जिम्मेवार होबा आवश्यक रहल समेत धारणा रखलनि अछि। संरक्षण हुँदैन, मानव अधिकारको जबसम्म सम्वर्धन हुन सक्दैन तबसम्म संघीय गणतन्त्रलाई हामी संस्थागत गर्न सक्दैनौँ र एउटा विभेद रहित समृद्ध देश निर्माण गर्न सक्दैनौँ। र राष्ट्र अहिले संघीय गणतन्त्रमा आइसकेको छ, 3 तहको सरकार बनिसकेको छ र तीनै तहबाट मानव अधिकारप्रति हामी जिम्मेवार भएर अगाडि बढ्नुपर्ने। कार्यक्रम में धनसाक प्रमुख जिलाधिकारी प्रदीप राज कनेल मानवाधिकार संबंधी कार्ययोजना कार्यान्वयन में ध्यान देव आवश्यक रहल बतौलनि अछि। ओ राज्य से देववाला सहायता सब समानता में आधारित होबय पड़ल सेहो धारणा रखलनि अछि। सहायता, बीमा र बजार, एसिस्टेन्स, इन्सुरेन्स र मार्केट भन्छु मैले, अन्तर्राष्ट्रिय प्रचलन हो यो। सहायतामा समानता बेस, इक्विटी बेस, यो कति राम्रो होला? 70 वर्ष उमेर पुगेको अर्बपति र पैसा। कार्यक्रम में प्रधानमंत्री तथा मंत्री परिषद कार्यालय के सहसचिव कौशल चंद्र सुवेदी 5 मानवाधिकार राष्ट्रीय कार्ययोजना प्रस्तुत केने छलनि। पंचवर्षीय कार्ययोजना में शिक्षा, स्वास्थ्य, पोषण तथा जनसंख्या, श्रम तथा रोजगार, कानूनी सुधार, न्याय प्रशासन, सामाजिक न्याय, खाद्य सुरक्षा, मानवाधिकार शिक्षा, बाल बालिका के अधिकार संरक्षण, हिरासत तथा कारागार सुधार लगायत के विषय समेटल गेल अछि। सरकार मानवाधिकार के संरक्षण तथा संवर्धन करैत विधि के शासन कायम रखबाक उद्देश्य से कार्ययोजना तैयार केलक अछि। कार्यक्रम में प्रधानमंत्री तथा मंत्री परिषद कार्यालय के सचिव दिल्ली राज घिमिरे, प्रदेश नंबर 2 के मुख्य न्यायाधिवक्ता दीपेंद्र झा, धनुषा जिला समन्वय समिति के सभापति रामदेव बनरेती यादव लगायत सबके सहभागिता छलनि। नेपाली सेनाक उपरथी नरेश चंद्र भट्ट देश आ नागरिक के सेवा में सैनिक समर्पित रहल बतौलनि अछि। धनुषाक महेंद्रनगर में सोमदिन नेपाली सेना कयने नागरिक सैनिक अंतर्क्रिया में श्रीनाथगण के उपरथी भट्ट अपन परिधि भीतर रहिक सेना नागरिक के सेवा कर प्रतिबद्ध रहल बतौलनि। डेमोक्रेटिक कंट्री अमेरिकाले पनि कति कुराहरू optional constant sorry I can not report I can not answer भन्ने शब्दहरू चाहिँ त्यहाँको डिफेन्स मिनिस्टरले इभन ट्रम्प त्यहाँको प्रेसिडेन्टहरूले पनि भनिरहेकोहरूले त्यो चाहिँ पनि सुन्नुभएकै छ। तर त्यही यहाँ पनि लागु हुन्छ। कति कुराहरूलाई के हुन्छ 81 मैले प्रोजेक्ट गर्दाखेरि त्यसको उल्टो ड्यामेज पर्न आउँछ र हजुरहरूको र हाम्रो इन्ट्रेस्ट बाँच्ने भनेको यहीँनिर हो, अदरवाइज कुनै पनि हाम्रो इन्ट्रेस्ट बाँच्दैन। हजुरहरूलाई स्टोरी चाहिन्छ, तुरुन्तै चाहिन्छ, किनभने त्यो हजुरको रोल त्यो हो। तर मेरो के छ भने यो लुगाको हैसियतले ठिक छ स्टोरी त मैले दिने हो, तर के भने फेरि मेरो जो फर्दर अपरेसनमा आँच नआउने त्यो खालको यसले चाहिँ ऊ नगरोस् र प्लस स्टोरीसँग सम्बन्धित मान्छेहरूको सेन्टिमेन्टलाई चाहिँ यसले चाहिँ सेटअप नगरोस् भन्ने त्यो सचेतताको साथ मैले केही क्षण मैले चाहिँ समाचार रोक्नुपर्छ। मैले मसँग त्यो डाटा भयो भने, मसँग फ्याक्ट भयो भने रोक्नुमा बाध्य हुन्छु म। कार्यक्रम में नेपाली सेना विभिन्न जात जाति तथा भाषाभाषी के लेल करैत आयल काज सबके विषय में जानकारी कराओल गेल छल। सेना एखन मैथिली, भोजपुरी आ अवधी भाषा में रेडियो कार्यक्रम प्रसारण भ रहल आ किछु समय के बाद और भाषा में सेहो कार्यक्रम सब उत्पादन करबाक जनौलक अछि। तहिना कार्यक्रम में भर्खरे काठमांडू में नेपाली सेना कयने चलचित्र प्रतियोगिता में उत्कृष्ट भेल अपन नामक वृत्तचित्र प्रदर्शन कयल गेल छल। ई लघु चलचित्र में नेपाली सेना में मधेसी बेटी के पहुंच होबय नहि सकल विषय उठान कयल गेल अछि। प्रचंड गर्मी से हैरान राजविराज नगरवासी बरसात के मौसम से पहिने ही दोसर समस्या में पड़ल अछि। सोमदिन भिनसर 2 घंटा भेल वर्षा से राजविराज नगर के अधिकांश भाग जलमग्न बनला के बाद रौद से राहत महसूस नहीं केने नगरवासी दोसर समस्या में फंसि गेल अछि। वर्षा के पानि से नगर के गजेंद्र चौक, नेता चौक, सिरहा रोड, अदालत रोड, धर्मशाला रोड लगायत के क्षेत्र जलमग्न भ गेल अछि। गरिरहेको बेला तपाईँलाई यहाँको ट्रेन सिस्टम राम्रो भएन, नगरपालिकामा बजेट मात्र रहेर बजेट लिखित मात्र सीमित छन्। त्यो सीमित भएर मात्र होइन, ड्रेन सिस्टम व्यवस्था भएको छैन। अब भए पनि त्यहाँको सरसफाइले समय व्यवस्थापनमा छैन। सरसफाइ एक दिन भयो त्यसपछि कुन त्यसको रेखदेख छैन। र प्लस यहाँको अब कुराहरू यहाँको विकास मात्रै भइरहेछ, रोड विकास मात्रै भइरहेछ, तर नालामा कसैको ध्यान गइरहेछ। नाला कहाँसम्म पुग्नु पर्ने हो, कहाँसम्म कहाँदेखि कहाँसम्म निकासा हुनुपर्ने त्यो कुरा ध्यान छैन। यसले हामी बाटो नै हेर्दाखेरि हामी गजेन चोकको बाटो हेर्न सकिन्छ, त्यहाँ यसले पात निर्माण भइरहेछ, तर त्यसको यसले केही आवश्यकता छैन भन्ने मेरो धारणा हो। किनभने त्यो पात भएर केही हुँदैन, त्यहाँको वरिपरि पानि निकासी के थायी समाधान नहीं खोजल गेला से प्रत्येक वर्ष बरसात में समस्या होइत आयल हुनका सबके कहब छलनि। नहुनु, खनजोत गरेर रोडहरूलाई राखिदिनु, नालाहरू अव्यावहारिक र अवैज्ञानिक ढङ्गले बनाउनु र नालामा पानी नबग्नु जस्ता समस्याले आज मात्रै भएको 1 घण्टाको पानी बर्सातले जलमग्न भएको छ। सड़क में पानि जमला से स्कूल जाए वाला बाल बच्चा सब समेत बेसी समस्या भोग पड़ि रहल अछि। धनुषाक सबैला नगरपालिका 7 के एगोटे जनप्रतिनिधि विद्युत चुहावट में फसल देखल गेल अछि। वार्ड नंबर 7 के वार्ड अध्यक्ष रामदेव सहनी विद्युत चुहावट कर रहल पाओल गेल अछि। रविदिन नेपाल विद्युत प्राधिकरण सखुआ महेंद्रनगर के शाखा से खटल छड़के टोली छड़के के क्रम में सहनी विद्युत चुहावट कर रहल पौलक अछि। प्राधिकरण से खटल दुनू टोली विद्युत चुहावट कर रहल सहनी के घर से मीटर खोलि कऽ जरिमाना कयलक अछि। मीटर के सील तोड़ि कऽ विद्युत चोरी करैत आबि रहला सँ सहनी के 54,000 जरिमाना केने नेपाल विद्युत प्राधिकरण सखुआ महेंद्रनगर शाखा के कार्यालय प्रमुख राजकुमार रमन जनौलक अछि। सहनी के घर से मीटर में सील नहीं भेटला के बाद अनुसंधान के लेल विद्युत प्राधिकरण ल जेबाक मीटर चेक जाँच कऽ मीटर ठीक रहल तथा सील तोड़ला से विद्युत चोरी केने कहैत जरिमाना कयलक अछि। प्राधिकरण के प्रमुख रमन के अनुसार मीटर के रीडिंग ठीक रहलो पर स्थानीय के अनुसार वार्ड अध्यक्ष सहनी लंबा समय से विद्युत चोरी कर रहल बतौलक अछि। एम्हर वार्ड अध्यक्ष सहनी संग जानकारी लैत मीटर के तार जरला से मीटर खोलि कऽ लऽ गेल बतौलक अछि। प्राधिकरण निज वार्ड अध्यक्ष के जरिमाना केने बतौलो पर वार्ड अध्यक्ष सहनी जरिमाना नहीं लागल आ घर में फेर से विद्युत मीटर जरान केने दावी केलनि अछि। प्रतिनिधि सभाक सभामुख कृष्ण बहादुर महरा संघीय संसद भवन निर्माण काज में भऽ रहल विलम्ब प्रति असंतुष्टि व्यक्त कयलनि अछि। सभामुख महरा एक वर्ष आगा सरकार सिंहदरबार स्थित पुतली बगैचा में संघीय संसद भवन निर्माण करबाक लेल बजट विनियोजन केलो पर ओहिके निर्माण काज एखन धरि आगा बढ़ नहि सकल पर असंतुष्टि व्यक्त कयलनि अछि। सोमदिन काठमांडू में भेल कार्यक्रम में वो विकास निर्माण काज के सहज तरीका से आगा बढ़बैत आवश्यक कानूनी व्यवस्था कर सेहो सरकार के ध्यान आकर्षण करौलनि अछि। कानुनको कुरा पनि उठे, असलै झन्झट विदेशी इन्भेस्टरहरू आउँछन्, उनीहरूको नेपालको त्यो प्रक्रिया दिएपछि भाग्छन् अनि अनि सतीशजीले अनि पैसा राख्नु पनि भयो। वास्तवमा तपाईँको यसरी धेरै झन्झटिला लाग्छ, त्यो झन्झटिलाई एउटा कुनै ठाउँमा ब्रेक गर्दै नै पर्ने। गत वर्षको बजेटमा संसद भवन निर्माण गर्ने अहिले भर्खर टेन्डर भयो। सभामुख महरा बजट कार्यान्वयन के लेल सेहो कानूनी जटिलता देखल गेल कहैत एहिके हटा कऽ आगा बढ़ सरकार के ध्यान आकर्षण करौलनि। सत्ता साझेदार नवगठित समाजवादी पार्टी नेपाल संघीय परिषदक अध्यक्ष डाक्टर बाबूराम भट्टराई सरकार देश के तीव्र आर्थिक विकास होबयवला बजट आन नहि सकल दावी कयलनि अछि। अध्यक्ष भट्टराई सरकार से आनल गेल अगिलका आर्थिक वर्षक बजट दीर्घकालीन विकास के अवधारणा के समेट नहि सकल सेहो बतौलनि अछि। सोमदिन काठमांडू में भेल कार्यक्रम में सरकार संहिता प्रतिकूल करैत कानून निर्माण के काज आगा बढ़ौने कहैत ओ विरोध समेत जनौने छल। ओ सांसद सबके 6 करोड़ रुपया देबाक सरकार के कार्यक्रम सेहो देश के आगा बढ़ाबय योगदान देबय नहि सकबाक दावी कयलनि अछि। गरेर हामी चाहिँ त्यसको चाहिँ निर्यात पनि गर्न सक्छौँ र त्यो पूर्वाधार शिक्षा आदिमा चाहिँ लगानी गरेर तीव्र गतिले चाहिँ विकास गरेर हामी जान चाहिँ सक्नु पर्थ्यो र त्यो प्रकारको चाहिँ सरकारको चाहिँ बजेटमा चाहिँ त्यहाँनिर आयो। त्यसैले न त राजनीतिक रूपमा बाँकी रहेका मुद्दालाई हल गरेर त्यसलाई दिगो शान्ति लिएर जाने दिशातिर सरकार गयो, न त तीव्र रूपमा चाहिँ आर्थिक एउटा फड्को हामी आर्थिक रूपमा रूपान्तरण गर्ने ढङ्गले अथवा कृषि प्रधान अर्थतन्त्रलाई औद्योगिकरण गर्ने ढङ्गले यो बजेट आयो। त्यो कारणले गर्दा अहिले पनि समस्या जाँदो छैन देखा चाहिँ पर्छ। यसरी सरकारको मूल नीतिमा त्यस्तो नयाँपन खालि केही पनि देखिएन। यो सरकारले चाहिँ एउटा स्पष्ट दृष्टिकोण चाहिँ देखा चाहिँ पर्दैन र अलिक पब्लिस कुराहरू गरेर अलिक जाँदिनु कुरा होइन। तपाईँ म सांसद पनि भएको हुनाले मलाई पनि 6 करोड दिएर तपाईँले सबैले चरापिरहनु भएको छ, म आफै यो चाहिँदैन बाबा, चाहिँदो कुरो हो यो, संहिता मेल खाँदैन भनेको भनेको छु, तर चाहिँ नसुन्ने हो भने चुलाएर भसिया मात्रै हो। त्यसले चाहिँ हाम्रा सांसदहरू मुख अलिकति। पूर्व प्रधानमन्त्री सेहोरल भट्टराई सरकार देश के आगा बढ़ेबाक दृष्टिकोण बनाबऽ नहि सकल सेहो बतौलनि अछि। पुनः स्वागत है अपन न्यूज में बने बाकी समाचार। भक्तपुर कटुंजे के विजेश्वरी प्रजापति के हत्या में संलग्न रहल व्यक्ति 19 वर्ष के बाद पकड़ा गेल अछि। पुलिस के केंद्रीय अनुसंधान ब्यूरो के टोली हत्या में संलग्न देवी रमन अधिकारी के 19 वर्ष के बाद पकड़लक अछि। पकड़ायल अधिकारी 2057 अखार 8 गते अपना काज करैत आयल घर मालिक 33 वर्षक विजेश्वरी प्रजापति के हत्या केने छल। हत्यारा कहल गेल अधिकारी ओहि समय प्रजापति के घर में घरेलू नौकर के रूप में काज करैत आबि रहल छल। हत्या करऽ से पहिने अधिकारी आ विजेश्वरी प्रजापति बीच काज बापत के तलब के विषय में वाद विवाद भेल छल। अपन काज के पाई देबऽ मनमुटाव केलासँ प्रजापति के हत्या कऽ कऽ अधिकारी फरार भऽ गेल छल। हत्या केला पश्चात नेपाल आ भारत में नुका कर रहैत आयल अधिकारी के पुलिस नेपाल भारत के सीमा समीप बेलहिया नाका से पकड़ने पुलिस जनौलक अछि। पकड़ायल अधिकारी के कार्रवाई के लेल जिला प्रहरी कार्यालय भक्तपुर के जिम्मा लगाओल गेल अछि। नेपाल भारत बीच नेपाल के रेल वीरगंज आ विराटनगर से भारत के कोलकाता हलदिया धरि संचालन करबाक सैद्धांतिक सहमति भेल अछि। दू देश बीच के रेल सेवा समझौता अंतर्गत के किछु दिन पहिने नया दिल्ली में संपन्न बैसार विस्तृत पुनरावलोकन बैसार वीरगंज आ विराटनगर धरि रेल संचालन के लेल सहमति जनौलक अछि। उद्योग वाणिज्य तथा आपूर्ति मंत्रालय सोमदिन काठमांडू में पत्रकार सम्मेलन कऽ ई सहमति जल्दिए लिखित रूप लेबाक सेहो स्पष्ट केलक अछि। सचिव केदार बहादुर अधिकारी 1.5 वर्ष भीतर भारत के कोलकाता धरि नेपाल के रेल संचालन करबाक सहमति के आगा बढ़ेबाक योजना सेहो सार्वजनिक केलनि अछि। 2012 देखि नेपाल र भारतको रेललाई चाहिँ नेपालको पोर्टबाट खास गरी वीरगञ्जबाट कोलकाताको हल्दिया र विराटनगर नाकामा हल्दिया र कोलकाता र हल्दियामा चाहिँ जान आउन गरी चाहिँ हामीलाई एक्सेस दिनुहोस् भनेका थियौँ र त्यो विषयमा उहाँहरूले सहमति जनाउनु भएको अवस्था छ। अब हामीले यसलाई चाहिँ अगाडि बढाउनु। दू देश बीच परिवहन संधि अनुसार विराटनगर आ भैरहवा नाका से सेहो रेल सेवा रेल से बल्क कार्गो ढुवानी क सकबाक व्यवस्था सहित रेल सेवा में आवश्यक संशोधन करबाक सहमति भेल जनाओल गेल अछि। विराटनगर, जोगबनी, सुनौली, तनवा, नौतनवा आ कुर्था इनरवा जयनगर रूट में रेल सेवा संचालन में एलाक बाद एहि रूट में कार्गो ढुवानी कर सेहो दू देश बीच सहमति जुटल अछि। सचिव अधिकारी ई सहमति संगे दू देश बीच के माल सामान ढुवानी में रहल समस्या समाधान होबाक विश्वास व्यक्त केलनि। बैसार में नेपाल के बिरगंज सुखा बंदरगाह धरि विद्युतीय रेल लाइन विस्तार करबाक भारत सहमत जनौलक अछि। भारत सहमति जनौलक अछि। बैसार में दू देश बीच रेल सेवा समझौता के दोसर बैसार 6 महीना भीतर नेपाल में बैसबाक सहमति कयल गेल अछि। काठमांडू में विपद व्यवस्थापन, ऊर्जा आ जलवायु परिवर्तन संबंधी दक्षिण एशियाली सम्मेलन शुरू भ गेल अछि। गाउँपालिका, नगरपालिका में सेहो विपद व्यवस्थापन, ऊर्जा आ जलवायु परिवर्तन संबंधी आवश्यक जानकारी करेबाक उद्देश्य संग सोमदिन से ई सम्मेलन आयोजना कयल गेल अछि। विपद, ऊर्जा आ जलवायु परिवर्तन के कारण उत्पन्न भेल जोखिम न्यूनीकरण के लेल स्थानीय तह के सेहो आवश्यक जानकारी देबाक उद्देश्यक संग दक्षिण एशियाक विज्ञ सब सहित के अंतर्राष्ट्रीय सम्मेलन आयोजना कयल गेल राष्ट्रीय पुनर्निर्माण प्राधिकरण के उपसचिव मनोहर घिमिरे जानकारी देलनि अछि। त्यसैले नगरपालिका महासङ्घ, गाउँपालिका महासङ्घ र पुनर्निर्माण प्राधिकरणको संयुक्त आयोजनामा यो कार्यक्रम आयोजना गरिएको हो र यसमा अन्तर्राष्ट्रिय स्तरका प्रतिनिधिहरू पनि सम्मिलित हुनुहुन्छ। यो 2 दिन यो विषयगत विषयहरूमा हामी भनौँ न विभिन्न थेमेटिक विषयहरूमा छलफल गर्छौँ र त्यसबाट एउटा भोलि चाहिँ एउटा निष्कर्ष निकालेर त्यसलाई चाहिँ कार्यान्वयनमा लैजाने उद्देश्यले यो कार्यक्रम आयोजना गरिएको हो र विशेष गरिकन पछिल्लो दिनमा नेपालमा चाहिँ विपद व्यवस्थापनको क्षेत्रमा पुनर्निर्माणले उल्लेखनीय प्रगति गरेको हुनाले, राम्रो काम गरेको हुनाले र स्थानीय तहहरूमा त्यसको विशेष भूमिका भएको हुनाले त्यस विषयमा पनि हामी यो कार्यक्रममा चाहिँ घनीभूत रूपमा छलफल गर्छौँ। 2 दिन धरि चलवला ओहि सम्मेलन के उद्घाटन करैत गृहमंत्री रामबहादुर थापा विकसित देश सभक कार्बन उत्सर्जन के कारण जलवायु परिवर्तन के प्रतिकूल असर के रोक सब दक्षिण एशियाली देश सबके सहकार्य क आगा बढ़ आह्वान केलनि। ओ बाढ़ि, भूस्खलन, सुनामी जेहन विपद व्यवस्थापन के लेल सेहो देश सब बीच मिल के आगा बढ़नाइ के विकल्प नहि रहल सेहो स्पष्ट केलनि अछि। आइपुगेको छ नयाँ अवधारणाहरू विकास गर्नुपर्ने, आत्मक हामीले परिवर्तन गर्नुपर्ने, किन जुन ग्लोबल वार्मिङ जो भइरहेको छ त्यो के कारणले भइरहेको छ? यहाँ प्रवक्ता मित्रहरूले भनिसक्यो कि आज विकासको निम्ति जो ठुला ठुला उद्योगहरू खडा गरियो र त्यो उद्योगबाट जुन जो कार्बन डाइअक्साइड जो विसर्जन उत्सर्जन भइरहेको छ र त्यो त्यसले चाहिँ पर्यावरणलाई, प्रकृतिको जो सन्तुलनलाई त्यसले बिगारिरहेको छ र त्यस कारणले गर्दाखेरि चाहिँ ठुला ठुला चाहिँ सुनामीहरू आउने, आँधी तुफानहरू आउने, बाढी पहिरोहरू हुने, यी सबैहरू भइरहेको छ र त्यसले चाहिँ मानिसले जो विकास गरेको त्यसलाई विनाशतिर लगिरहेको छ, त्यो हामीले देखिरहेको छ। त्यस कारणले ऊर्जा सम्बन्धी नीतिमा ठुलो परिवर्तन गर्न जरुरी छ। चाहिँ नवीकरणीय ऊर्जामा जोड दिनुपर्ने र अरू जो ऊर्जाहरू जो हामीले चाहिँ बायोग्यासबाट अथवा अरू चाहिँ कोलहरूबाट जसले चाहिँ कार्बन डाइअक्साइड उत्सर्जन। राष्ट्रिय पुनर्निर्माण प्राधिकरण, नगरपालिका महासंघ, गाउँपालिका महासंघ के संयुक्त आयोजना में कयल गेल सम्मेलन नेपाल के विपद व्यवस्थापन, ऊर्जा संकट समाधान आ जलवायु परिवर्तन के कारण पड़ल नकारात्मक प्रभाव के न्यूनीकरण कर सहयोग पहुंचेबाक विश्वास लेल गेल अछि। भारत नेपाल के भूकंप के बाद पुनर्निर्माण के लेल दोसर किस्ता बापत के रकम 1 अरब 60 करोड़ उपलब्ध करौलक अछि। सोमदिन अर्थ मंत्रालय में आयोजित कार्यक्रम के बीच अर्थमंत्री डॉक्टर युवराज खतिवड़ा के नेपाल के लेल भारतीय राजदूत मंजीव सिंह पुरी भूकंप के बाद के पुनर्निर्माण के लेल दोसर किस्ता बापत के रकम 1 अरब 60 करोड़ के चेक हस्तांतरण केलनि अछि। भारत नेपाल के निजी आवास पुनर्निर्माण के लेल दोसर किस्ता बापत 1 अरब 60 करोड़ रुपया उपलब्ध करौने अर्थ सचिव राजन खनाल जानकारी देलनि अछि। भारत नेपाल के पुनर्निर्माण के लेल पहिल किस्ता बापत एहिसँ पहिने 2 अरब 10 करोड़ रुपया उपलब्ध करा चुकल अछि। On my own at this partial payment of the second installment of private housing reconstruction support from the Government of India under grant project for post-earthquake reconstruction project. The amount covers the part of the first and second tranche of housing. कार्यक्रम में नेपाल के लिए भारतक राजदूत मंजीव सिंह पुरी नेपाल के भूकंप के बाद पुनर्निर्माण के काज में सहकार्य कर पौलासँ भारत सरकार खुशी भेल बतौलनि अछि। 2072 साल वैशाख 12 गते गेल विनाशकारी भूकंप नेपाल में भारी धनजन के क्षति भेला के बाद भारत लगायत के देश सब ओहि के पुनर्निर्माण में सहयोग करबाक समझदारी केने छल। कार्यक्रम में नेपाल के लेल भारतीय राजदूत पुरी नेपाल के निजी आवास पुनर्निर्माण काज करीब 70% से बेसी सम्पन्न भेनाइ अपन देश के लेल सुखद समाचार रहल सेहो धारणा रखने छलथि। प्रदेश नंबर 1 के आर्थिक मामिला तथा कानून मंत्री प्रदेश नंबर 1 के आंतरिक मामिला तथा कानून मंत्री इंद्र बहादुर आंगवो तरलता बैंक ब्याज दर आ ज्ञान के अभाव से पूंजी बाजार अपेक्षाकृत प्रगति कर नहीं सकल बतौने अछि। प्रदेश नंबर 1 के आर्थिक मामिला तथा योजना मंत्री आंगबो तरलता बैंक ब्याज दर आ ज्ञान के अभाव से पूंजी बाजार अपेक्षाकृत प्रगति होबय नहीं सकल बतौलनि। सोमदिन विराटनगर में प्रदेश नंबर 1 के पत्रकार सभक लेल कयल गेल आर्थिक तथा धितोपत्र संबंधी प्रशिक्षण कार्यक्रम में मंत्री आंगबो तरलता बैंक ब्याज दर आ ज्ञान के अभाव पूंजी बाजार से अपेक्षा केला से प्रगति कर नहीं सकल बतौलनि। ओ सरकार पूंजीगत खर्च बढ़ाव नहीं सकला से सेहो समस्या सिर्जना भेल बतौलनि। प्रमुखताका साथ चाहिँ अहिले सरकारले अगाडि सारेको छ। त्यसकारणले गर्दाखेरि अलिकति लगानी चाहिँ वैदेशिक लगानी चाहिँ राम्ररी भित्रिने कुरा, त्यस पछाडि हाम्रो चाहिँ सरकारसँग भएको चाहिँ पुँजीलाई सहज हिसाबबाट बजारमा पुर्याउन सकिने कुरा र चाहिँ त्यस पछाडि अलिकति शेयर बजारमा चाहिँ र चाहिँ समग्र चाहिँ यो धितो कारोबारमा चाहिँ बोर्ड के निर्देशक नीरज गिरी समग्र पूंजी बाजार के विषय में सचेतना दिलाव कार्यक्रम सब आनल जेबाक बतौलनि। ओ पत्रकार सबसँ सेहो कंपनी के विषय में सही सूचना प्रवाह कयल जेबाक कहैत पूंजी बाजार परिपक्व बनला पर बहुत सर्वसाधारण फायदा लए सकबाक बतौलनि अछि। यो क्षेत्रबाट चाहिँ धेरै कारोबारहरू भइरहेको छ। त्यसैले धितोपत्र बोर्डले लगानीकर्ताहरूलाई सूचना प्रवाह गर्ने आफ्नो एउटा कर्तव्य अनुसार काम अगाडि बढाइरहेको छ। तर धितोपत्र बोर्ड आफैले मात्र यो सूचना प्रसार गरेर हुँदैन। यसको एउटा प्रमुख सम्भावक भनेको आर्थिक पत्रकार अथवा पत्रकारज्यूहरू हो। त्यसै अर्थशास्त्री डाक्टर प्रमोद कुमार झा नेपालक वित्तीय क्षेत्र अस्त व्यस्त रहल कहैत पूंजी बाजार के व्यवस्थित कर सब पक्ष ओतबे जिम्मेवार बनब आवश्यक रहल धारणा रखने छलखिन। गर्ने मान्छेले आफ्नो लगानी गर्ने अथवा नगर्ने जुन निर्णय हो त्यो इन्डस्ट्रियल सेक्टरको कन्ट्रिब्युसन कति एकदमै नेग्लिजिबल छ, 7 पॉइंट समथिङ। यो किन भएको? यस कारणले कि क्यापिटल मार्केट। कार्यक्रम में नेपाल धितोपत्र बोर्ड के अध्यक्ष डाक्टर रेवत बहादुर कार्की कंपनी के सब वस्तु स्थिति आर्थिक अवस्थिति बीच का मात्रै शेयर में लगानी कर सर्वसाधारण के सुझाव देने छलनि। नेपाल भ्रमण वर्ष 2020 के सहयोग पहुँचेबाक उद्देश्यक संग जापान के नागोया में नेपाल महोत्सव 2019 होबय लागल अछि। जापान के नागोया में बसोबास करैत आयल नेपाली सभक सक्रियता में नेपाल महोत्सव करय लागल अछि। महोत्सव दू देश बीच संबंध आर मजबूत बनौनाइ के संगे नेपाल भ्रमण वर्ष 2020 के मदद पहुँचेबाक विश्वास आयोजक कयलक अछि। नेपाली कला संस्कृति परंपरागत झाँकी सब रहन सहन खाना गीत संगीत लगायत रहबाक महोत्सव समग्र नेपाल के विशेषता के झलक दैत भ्रमण वर्ष 2020 में जापानीज नागरिक के निमंत्रण करनाइ मुख्य लक्ष्य रहल संयोजक पारसमणि पोखरेल बतौलनि अछि। जापान स्थित नेपाली दूतावास आ NRNA नागोयात्र के संयुक्त आयोजना में होबय लागल महोत्सव में नागोया में क्रियाशील नेपाली संस्था सब सह आयोजक रूप में सहभागी हैत। महोत्सव साकाई स्थित हिसाई दोहरी पार्क में यह जून 15 आ 16 तारीख के आयोजन कयल जायत। अपन न्यूज एखन के लेल एतबे। पल पल खबर तेज नजर अपन टीवी देखैत रहब। नमस्कार।